जय मिथिला। टिंकू झा। मिथिलामे आइ दिवाली छै आओर दिवालीके दिन मिथिलाके एगो त्यौहार छै ऊक जे भऽ जाइए, जकरा हुक्का लोली कहै छियै। आइ गाँव घरमे, मिथिलाके जे गाँव घर छै, ओहि सबमे बुजुर्ग चाचा, बाबा, कक्का, ई चाचाजी छथि, जेठ चाचा छथि, देखियौ आइ ई बनबै छथिन आ किछु बना कऽ रखलखिन हेँ। ई पुरान घर छै। पहिलका जमानामे फूसके घर होइ छलैए तऽ लोक घर जे छड़बै छलैए, ओकरे अथी छै। देखियौ, ई बनेलखिन हेँ ई कक्का। हुनकासँ बात करै छी। के छथिन? की मना रहल छी अहाँ? हुक्का लोली के। आँय? हुक्का लोली के। हुक्का लोली।